स्वाधीनताक अमृत महोत्सव। स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग एकटा राष्ट्रक जन्म। भारतक गौरवशाली स्वतंत्रता संग्राम आधुनिक विश्वक एखन धरिक सबसँ पैघ संघर्षमे सँ एक अछि। आकाशवाणी अहाँ लेल प्रतिदिन एहि संग्रामक एकटा झलक लऽ कऽ अबैत अछि। आइ आंध्र तिलक नाम सँ प्रसिद्ध स्वतंत्रता सेनानी गढ़ी चेरला हरि सर्वोत्तम रावक जयंती छनि। हुनक जन्म अजुके दिन 1883 मे कुरनूल मे भेल छल। बाल गंगाधर तिलक आ बिपिन चंद्र पालक विचारधारा सँ प्रभावित राव बड्ड कमे उमेर मे स्वतंत्रता आंदोलन मे कूदि पड़ल छलाह। राव पर विपिन चंद्र पालक असर पड़ल। मेधावी छात्र राव सन् 1906 मे मद्रास क्रिश्चियन कॉलेज सँ एम ए केने छलाह। राजमुंदरीक शिक्षक प्रशिक्षण कॉलेज मे भेल हुनक एकटा भाषण सँ पालक ओहि विचारोत्तेजक भाषण सँ प्रेरित छात्र सभ अगिला दिन कॉलेज मे वंदे मातरम लिखल बैज पहिन लेला। वंदे मातरम वंदे मातरम। कॉलेजक ताहि कालक अंग्रेज प्रिंसिपल मार्क हंटर के ई नहि सोहायल आ ओ कॉलेज मे छात्र सभक प्रवेश पर ता धरि पाबंदी लगा देलनि जा धरि ओ सब ओहि बैज के हटा नहि लेता। मुदा छात्र सब एना करबा सँ मना कऽ देलनि। प्रिंसिपल छात्र नेता राव के कॉलेज सँ निकालि देलनि। सन् 1908 मे राव स्वराज्य नामक एकटा तेलुगु साप्ताहिक समाचार पत्र शुरू कयलनि। ओ पत्रिका मे प्रकाशित अपन लेख सभक माध्यम सँ अंग्रेजक नीति सभक आलोचना कयलनि। अंग्रेज सब घोषणा केलक जे रावक लेख विपरीत बुद्धि राजद्रोह अछि आ एहि आरोप मे हुनका 3 बरख लेल जहलक सजाय सुना देल गेल। सन् 1914 मे राव होमरूल लीगक आंध्र इकाईक सचिव बनला। होमरूल लीगक स्थापना तिलक आ एनी बेसेंट केने छलनि। 1923 मे ओ स्वराज पार्टी मे शामिल भऽ गेलाह जकर स्थापना चित्तरंजन दास आ मोतीलाल नेहरू केने छलाह। गाढ़ी चेरला हरि सर्वोत्तम राव आंध्र प्रदेश मे पुस्तकालय आंदोलनक सेहो अगुआ मानल जाइत छथि। तेलुगु भाषी क्षेत्र मे पुस्तकालय आंदोलनक ओ प्रमुख हस्ताक्षर रहला। राव रिकॉर्ड 24 बरख धरि एकर अध्यक्ष रहला। हुनका भारतीय पुस्तकालय संघ कलकत्ताक उपाध्यक्ष आ मद्रास प्रेसिडेंसी मे प्रौढ़ शिक्षाक पहिल निदेशक होयबाक सेहो गौरव प्राप्त छनि। हुनक पुस्तकालय आंदोलने छल जकरा चलते तहिया मद्रास सार्वजनिक पुस्तकालय अधिनियम 1948 पारित भेल। राव कतेको पत्रिका आ अखबारक संपादनो केलनि जाहिमे प्रमुख रहल आंध्र केसरी, नवयुगम, आंध्र पत्रिका, मातृसेवा, आंध्र वर्था आ पंचायती राज्यम। आंध्र पत्रिकाक पहिल संपादकक रूप मे नामित राव राष्ट्र लेल ठाढ़ रहला। हुनका तेलुगु पत्रकारिताक प्रमुख स्तंभ होयबाक सम्मान सेहो प्राप्त छनि। एकरा संगहि स्वाधीनताक यात्रा आकाशवाणीक संग श्रृंखलाक ई अंक समाप्त भेल। भेटै छी काल्हि अगिला कड़ी मे।